छै बेटा के फायदा नहि छै। हे भगवान, ई के छै? एकर तऽ अलगे रंग के आवाज आबि रहल छै। आइ, के छै एते सुनसान जंगल में? इहाँ तऽ बैठल छै। आइ, एकर तऽ अलगे रंग के आवाज लागि रहल छै। आइ, के छी अहाँ? के छी? आ एना किया आवाज अहाँ निकालि रहल छियै? हे भगवान, ई तऽ कानि रहल छै। आखिर ई के है? कहलहुँ, अहाँ के छी आ कानि किया रहल छी अहाँ? कोना ने कानू, एक मास से ओकर बच्चा बिछड़ जेतै तऽ उ माँ कोना ने कनतै? जे संतान के ओ अपन कोख से जन्म देलकै, वएह ओकरा से दूर रहतै तऽ कोना ने कनतै? शायद ई ऊपर वाला के मंजूर न चले कि हाँ अपन बच्चा के साथ जिंदगी भर रहो, ओकरा अपन गोदी में खेला, ओकरा प्यार करो, दुलार करो, ओकर हर ख्वाहिश पूरा करो। शायद ऊपर वाला के मंजूर नहीं चले, ताहि दुआरे तो हमरा हमर संतान से दूर कऽ देला। कि के या अहाँके बेटा? जब हमर बेटा हमरा पहचानबे नहि करै छै, जेकरा कि अपन कोइक से हम जन्म देलियै, तो हम दोसर के की कहियै? की कहियै हम दोसर के? अहाँके बेटा अहाँके पहचान नहि रहल यऽ? भला एहि दुनिया में के एहन बेटा हेतै जे अपन माय के नहि पहचानतै? तो ले बेटा, पहचान, पहचान तू कि हम के छियै। देख हमरा। मैं तू मैं बेटा रे बाबू, मैं तू कहाँ चल गया? चला, मैं तू कहाँ चल गया? चला, कहाँ चल गया? चला, हमरा चल गया, कहाँ चल गया? चला, मैं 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 तू तो हमला जेल के चली गेली। आ तोला बताऊ मैं, बाबू दोचल भी आ गेल के आ ऊ जे एले ना तो हमला बहुते माले पीटे यो, खाइ ले नहीं दे बे। भला दिन हमला जे काम काज कलाबत ले या जरना जब कटा कटा के मंगावे, अब पढ़ाई लिखाई नहीं करावे। हल हमें चावला खाली माले हो म्या, हल हमें चा माले हो। तू आई तली गमला एको टोपी मारने है भी कहियो तू मार ली? हम तुला जे कहे चले ते बना के कुबे चला। तू हमला पढ़ाई ला भेजे चला। अच्छा दिल्ली में जया चलो तो या जे हमला बहुत दुख दया, बहुत दुख दया। मैं मैं तू हमला चल के कहियो नहीं जया, कहियो नहीं जया। हम बेटा, अब तोरा छोड़ के हम कहियो नहीं जेब। तोहर परछाई बन के हर हमेशा तोहर साथ रहबो, और जे भी तोरा पर हाथ उठेते ना, ओकर हाथ तोड़ देबै। जे भी तोरा दुख देता, तकलीफ देता, ओकरा तो हम जिंदा नहीं छोड़बै, जिंदा नहीं। अब तू कनको घबरो नहीं, किया कि तोहर म्या वापस आबि गेलो आब। मेरा नाम है चमेली, मैं तो हूँ अल्लाह बेली। मैं तू हमेशा हमला साथ लैया, हमला चल के कखनो नहीं जाइया, आ तू अपने हाथे हमला खाना खुएया। हाँ। ई तऽ आम के गाछ छी, ई छड़ा केकरा कही my my? हाँ। मैं तू हमला पढ़ै ला भेजबी ना स्कूल? हाँ, हमला रे, केकरा कहै छी माय? ई तऽ आम के गाछ है। मैं हाँ मैं हमर माय चले त हमर माय कहाँ चलि गेलै तऽ तू पागल छी हाँ माय माय करै छी तोर माय तऽ मरि गेलो 10 साल भऽ गेलो तोरा माय के मरला। गे जुमली तलैया, अखन हमर माय आयल छलै, हमरा से बतियाइ छलै। अरे चुनालाल, तोर माय तऽ मरि चुकल छौ, तऽ केना आबि सकी तोरा ला आँय? देख झुमली तलैया, देख तोला तऽ हम सबटा बात बतबैत रहै छी, अपन दिल के बात। आइ हमर माय आयल छलै, हमरा से माय बतियाबो केलकै, गलो मिललियै माय से। हमर माय कहलकै तोला हमेशा छाते लेबो, अब कोनो चीज के दुख तकलीफ नहीं होए देबो तोला। अरे छरा, तू तऽ पागल भऽ गेले। चल घर, जन्ना तोर लिया। हाँ, जन्ना तो लिए ना, देखी ना। गाछी पर चढ़ के तोर लिया? हाँ, बहुते छिप्पी पर चढ़ के गाछ चलना तो लिए। हाँ, खाना चल। पीना बनबऽ के है। चल। पागल कहीं के केहन केहन बात बज, तू तऽ बच्चा छी अभी तऽ। एगो तोरा बात थोड़बे एते ज्ञान छौ? हाँ, हमर अब माय माय हमरा अतौ। से बतियाइ छलै। देखी तू फेनो माय माय करै कतऽ छी, चलि गेलै, नहि चलि गेलै, छेने जाय। अरे बाबू रे, नहीं अतो तोहर माय घूम के आय। मर जाय है ना तऽ आदमी वापस नहीं आबै है। तू गया झूम ले तलैया, ई बात कखनो ने बाजी। हमर माय हमला न लय हमेशा। चल ले बाजू। ई अभोगिया के कखन कहलियै कि रे अभोगिया, जरना लऽ के अइहे, लेकिन ई साउतिन के बेटा गेलक जरना लावे त जरने लावे ला सटि गेल। आँय बुझल त हम इंतजार करती खाना बनावे के। आँय, ताहि दुआरे हम खरीद के जरना ला के खाना बनेलहुँ हँ। सोचलहुँ कि भूखले रहब तऽ हमरा मन घूमे लगै है, हमरा मन नहि करैत रहैए काम धंधा करे के, ताहि दुआरे अपना हम लऽ के अयलहुँ हँ खरीद के। अपना लऽ लऽ के आ खायब, नहि तऽ की करब? ई निभोगिया के खातिर हम बैसल रहब? आँय, ई साउथिन के बेटा अपना भूखले रहत तऽ की लोगों के भूखले मारतै? आँय, आ ई की सोचे है कि एकरा हम थरिये थरिये खिएबै? खाली आबक नहि, आइ हम थरिया नहि, हम पटकि देलहुँ एकरा देह पर तऽ हमरो नाम बम्मा वाली नहि। ई की बुझै है? बना बना के दै छौ सएह बुझै छी रे साउथिन के बेटा? धोछिया मरवा के मरलो आ हमरा छोड़ देलको। झेले ला, तोरा झेले ला। खाली आ तू आइ घर पर आ तू, आइ तोरा हम पता चला दै छौ। मैं गे मैं अइले जालन लऽ कऽ आबि गेलियो। अइले। आइ रे, तोरा हम एक भिनसर भेजलियै तऽ तू अखन जरना लेके अयली है? ये मत की ना तकी ला कले जलना जाम उठा के लऽ के चले ये अले गाछ पर फुलंगी फुलंगी पर चल चल के जलना तो लिए। बहुते ऊंचा ऊंचा में जलना छले तो ओते चल चल के तो लिए। तऽ की करियो, की करियो? जरना ऊंचा ऊंचा में तोड़ली तऽ आँय ऐसा कऽ देली हमरा पर। कहलियो मैं के खाना बना ली, हमहूँ हाथ पैर धोइ के आबै छी, हम लोग खाना कनि पड़ै छी, जल्दी चल दे। हाँ। रे सुन ना। की? खाना परस दियो, खेत पटावे के है, खेत में बाव करे के है, पहले जो उ सब काम करके आके खाना खाइए। आगे मैं हम एक तऽ भूखले छी आ जलना तोलि के आनलियै, कहलियै खायब आ तकर बाद कोनो काज कऽ देबो, तऽ पहिले तू काजे हमरा अल्हा देले। आँय? तऽ की करियो? हमरा पहिले खाय लए दऽ दे ने, तकर बाद हम काज कऽ देबो। अखन खाना नहीं मिलता, चल निकल तू एजा से, निकल। दे ने गे my, जल्दी चल दे ना, हमरा भूख लागल है आगे। एक मरते समझावे तो समझ नहीं आवे हो तोरा? आँय, सब अरे जब दिन तक रात पूरा खाली काम नहीं खाना करते, ये। खाना नहीं मिलता। दिन रात खाली कामे कर लेता, भेलो बौआ? खाना नहीं देता। की भेल रो? देखा ना दादा, अखन जलना तेल के आनली है। हाँ। अखन काला देला तऽ की कहे, नहीं देबो, जो काज कल गल तकर बाद काला देबो। कनिया ये खाय ला मांगलक हन तऽ देलियै ने किया? आँय, आ जरना तोड़ि के आनि देलक। आ देखै जा गुप गुप कऽ अपने के अपने खाइ खाइ। छियै, कनियो दया नहि होइया बच्चा सब पर? आँय, हम किया बच्चा पर दया करी? कोनो हमर जन्मल है? आँय, साउथन के बेटा है, साउथन जानते, हम क्या जानिए? छैये तैला की अहाँके पोसै ला विवाह केलियै हन अपना बेटा के? ओ, हिनका कहे के मतलब की छै कि हम नौकरानी बन के रही? हैं, और कथी? नौकरानी बन के नहीं रहबै, हम मलकिनी बन के रहबै घर में। कहे है कहाँ दिन हम नौकरानी बन के रहबै। तऽ नौकर बन के नहि रहबै तऽ खाली थारी भरि खेबैत रहबै, खैबे आटा नहि तड़पाबैत रहबै? आँय, केकरो कमाय अपन से के मर जाओ। तऽ एकरा नहि छै हिस्सा, एतऽ हर चीजमे हिस्सा छै। मरि गेल ओकर माय तऽ की बुझै छियै? आँय? ओया ना दादा देखक ने, हमरा जे खाली दिन रात काम कलाबै या खाय ला देबे नहि करै या। बाप रे, एहन नहि हम देखलहुँ कसाई के, ककरो कोइ बच्चा के खिया दै छै खाइतो घड़ी देखलक। हिनका जादे दया लगै छनि तऽ लऽ जाथिन आ होटल में खिया देथिन जाके। हम तऽ खियाइए देबै। हाँ। हम तऽ पढ़ाई लिखाई हर चीज करेबै। हाँ, तऽ नहि करेबै से करथिन। नहि। ए अब है ना बाबू, तऽ हम सबटा बात कहबै बाबू के, आ नहि माल खुएलियो तकर बाद कहिया। हाँ, तोरा ना, बाबू के कहि दियै। कहबै बाबू काल्हि के। नहि दै छलै। आइ बाबू के कहै सबटा बात कहि के आब माय के माल खिएबै। चला दादा, चला। गेदाय गेदाय, बाबू के कहि के कहाँ दूर हमरा मार खेत। गेदाय गे दादा ले पानिओ नहि रखले। गिदा गिदा, खाना के थरिया के लगल अखन तक? खाना के थरिया एतऽ रखलियै। ओ बुझ पड़ै ह यहाँ सौतिन के बेटा खाना लऽ के गेल होते, किया कि एकरा खाना नहीं देलियै है। आइ हम एकरा छठी के दूध याद करवा देबै। हमर आगू के परसल थरिया लऽ गेल। रुक धोछी के बेटा, रुक। केहन समय आबि गेलै से नहि कहि, ककरो कोइ बच्चाके देखऽ नहि चाहै छै। आ हमर पुतहु आबि गेल जे साफ नटिन यऽ, आ बेटाके शादी कऽ कऽ हम पछता रहल छी। बाप रे, एहन नहि हम देखलहुँ हन। लोक ककरो कोइ दऽ दै छै खाइ लए बच्चाके, आ से नहि दै छै, सरियाके गाड़ि दै छै, खाली काम करबाबैत रहै छै। बाप रे बाप, राम कऽ लै छी ताबे। बेटा। मैं मैं तू? हाँ हाँ, तोरा भूख लागल छला ना? बहुते जोर भूख लागल या मैं। की भेलै रे, बड़ बड़ बाजै छै से? नहीं कुछो दादा, नहीं कुछो। मैं तू ई हमला ला ली? हाँ बेटा, खा ल तू। ई हम के भाई? हाँ। हमरा बड़ जोर भूख लागल है, हम के भाई पुला के भाई अब को के। की भाई पटाइ छी? नहीं कुछो। भरि पेट खा ल, भरि पेट। ना तू हमरा कते मोन छी देखे, हमरा खातिर खाना लऽ के एला तू, आ एगो माय है जे हमरा आटो खाली काम काज कराबै ला खाय ला नहि दैया। पूरा काटबै, हम पूरा काटबै। नहि तऽ तू हमरा खाय लए दिया, नहि तऽ हमरा बेटाके खुआइया। हमरा तोहर याद बहुते आबत रहे हमे। यह धोछी के बेटा हमर हरिया लऽ के आयल हो। हमरा आगू के पुलिया दुकान गे दैया गे दैया, आइ रे हमर थारी उठा के तू लिए, तोरा खाना नहीं देलियो त तू हमर परसा ला खाना ले ली रे। आई तोरा टांग। दादा। की भेल कनिया? की कनिया, की भेल? की भेल सब? ई खाना उठा के लिए ले हमर परसा ला। हां, एक राति नहीं सरदुआ हमरा देख चाहै है, तखन ते जे सोचै छी नीक नुकुत हम बना के ई खाएब। तऽ हमरा लग बैसल छलै तऽ गेलै कखन? त ई थरिया कतऽ से एलै? ई थरिया कतऽ से एलै? बैसल छलै। ओ हिनका लग बैसल छल। दादा। हो बौआ। हम नहीं आनलियै ई थाली में का भात, हमरा तऽ अपन माय देलक। रे भोगिया, 10 साल से मैं मरला भी नहीं एलो, आइ मरला भी माय तोर जिंदा भ गेलो। आइ आयल छलै ने, हमरा माये दऽ गेल छल खाय। ओ मैं दऽ गेल छल? आइ तऽ तोरा हम छोड़बो नहि करबो, आइ तोरा टांग से तोड़ के छोड़बो। की बात भेल? की बात भेल? किया ना करै छी? अच्छा। बाबू। क्या हुआ? इधर सुनो, क्या बात है? काहे मार रही थी? मैं माले यहाँ गली कोयला नहीं दैया। क्या बोल रहा है ये लड़का? क्या बोल रहा है? कथी बोले है? आइ खाय ला ले दै छियै। हम की कहू अपन दुख? अरे हम खाना खाय ला बैठियो आ हमर थरिया उठा के लिया ई सौतिन के बेटा। सोचे है कि ओहो से मौगी के उछंदर के पारा देबै त मौगी घर छोड़ के चल जेतै। ऐ, मुंह बंद कर, मुंह बंद कर। हर हमेशा सौतीन का बेटा, सौतीन का बेटा बोलती रहती हो। दिमाग तुम्हारा है कि नहीं है? तुमको ब्याह करके काहे लाए? काहे लाए? क्योंकि हमारे बच्चे को तुम अच्छे से प्रतिपालन करो, इसको जो है सो अच्छे संस्कार सिखाओ, पढ़ने लिखने के लिए टाइम पर भेजो, इसलिए तुमको शादी करके लाए ना। टाइम टेबल उसको खाना दो, लेकिन तुम हर हमेशा सौतीन का बेटा, सौतीन का बेटा, दिमाग खराब करके रखी हो तुम। और बाबू, तू कम से कम तोरा तो ध्यान रखबाक चाही ना। हैं, बच्चा छै, ओकरा कम से कम ख्याल रखबाक चाही, खेलकै कि नहीं खेलकै, की करे है, हैं, कखन स्कूल गेलै नहीं गेलै, कम से कम तोरा तो बाबू तू कथी करे ओरे भाई सरवा, तू हमरा सिखबै छै रे? बहुत बात हमर मानबे नहि करै छौ, तू हमरा सिखा रहल छै। क्या बोल रहा है बाबू? क्या बोल रहा है? हम कथी करबै? हम सबके बना बना के देबै? हम सबके पेट में कचरा कऽ देबै? हम सबके मन रख कऽ देबै? आय हम नहीं केकरो बना के देबै। मुंह बंद रखो, मुंह बंद रखो। चारे थोपी में मुंह फुला देंगे। हम नहीं देंगे, हम नहीं देंगे, कौन देगा? बाहरी आदमी देगा? अरे तू मर, तोहर बेटा मर, तोहर बाप मर, हम केकरो नहीं कऽ के देबो, हम केकरो नहीं। खाना निकालो, खाना निकालो। खाना निकाल के देबो, पेट में कचरा कऽ देबो, पेट में दिमाग मन खराब रख कऽ करके देबो, रख दिया है। खाई जा कऽ देबो, साला उधर निकाल काम दै छियौ। करने का टेंशन जा होता रहल है। छियौ, घर हम पे मरे आता है केकरो तो खाना धीरे- निकाल के देबो। खाना निकाल के नौकरानी समझ लेलकै हमरा, नौकरानी। सबके कऽ धऽ के देबै आ पेट में कचरा मन रख कऽ देबै। आँय कथी समझलकै? हम केकरो कऽ धऽ के देबै वाली नहि छियै। आँय हम अपने देह लेके झोंकैत रहै काहे छियै। चमक अपने रही हो? देह काहे लेके- चमक रही हो इतना, हैं? चमकबै नहि। अरे अच्छा बात बोलते हैं तो तुमको लगता है भकभका के। अच्छा बात तू कहियो नहीं बोलली। सब दिन तू हमरा टॉर्चर करै छी आ सब दिन मौगी अरे खराब मौगी। तुम्हारा दिमाग कहाँ चला गया है? दिमाग कहाँ चला गया है? अच्छा बात तुमको दिमाग में नहीं घुस रहा है क्या, हैं? खाना निकाल के लाओ जल्दी। घर में घुस गई। कचरा मन रख कऽ दै छियौ, निकाल के खो। अरे बाहर आओ, खाना निकाल के लाओ। नहीं दोगे खाना तो क्या लग रहा है, हम खाना नहीं खाएंगे? जहाँ मुर्गा नहीं तहाँ परात नहीं रे, हैं? क्या लग रहा है, पैसा है तो खाना एक मिनट में आ जाएगा? बात करता हैं? जब ई अंदर छै तऽ खाना किया तऽ रखलक हन? ओहो दालि भात आ करेला के भरुआ, ई तऽ हमर सबसे फेवरेट छै। खा के देखिए एक बेर। वाह, बड़ा स्वादिष्ट खाना छै, बड़ा स्वादिष्ट। आइ के खाना में तऽ जेना लागि रहल छै कोनो जादू छै, कोनो जादू। के माय ये लोग सब हमरा जिए नहीं देत। आँय? एक राति बज ले छी त करेजा दू दू हाथ फेंके लगै है, दू दू हाथ। खो मर्दाबा, एनाही मौगी नाहित निकाल निकाल के खो। बहुते कह के दे देलियो, आब कह धऽ के दे वाली नहीं छियो हम। अरे दिमाग काहे खा रही हो? दिमाग काहे खा रही हो? खाना निकाल के रख दी आ ऊपर से बोल रही हो कि अपने से निकाल के खा रहे हैं। तुम चाह रही हो कि हम बोले? अरे मेरा दिमाग नहीं खराब है तुम्हारे जैसा जो हम तुमसे लड़े। हम खाना निकाल के देलिए? अरे हमर भूतो ने निकाल के देता तोरा खाना, आ तोरा खाना निकाल के देबो? आ भूल जाओ कि तो का का देबो। ए ए, गताई पानी गताई। पानी ला एक लोटा। पानी दियो? पानी नहीं देबो, कंठ सुख के मर जाबे, ओनाही मर जाबे। जाइ छियो पढ़े ला, जाइ अरे छियो। हर हमेशा तुम नौटंकी करती रहती हो, हर हमेशा नौटंकी करती रहती हो। खाना बोले तो खाना बोली नहीं देंगे, लेकिन निकाल के रख दी थी। अब पानी भी मांग रहे हो तो पानी भी बोल रही है नहीं देंगे। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं। तोरा की बुझ पड़ो? हमरा नहीं हेतै लायल। हम्म हम्म? अरे भाई, ई पानि के एतऽ राखि देलकै हन? एकरा से पानि मांगलियै तऽ पानि कहलकै नहि देब, लेकिन पहिले से पानि ओतऽ राखल है। खाना मांगलिए तऽ खानो नहि देलकै पहिले से खाना रखल छलै साला घर में भऽ की रहलै हन अयो दादा हाँ बौआ। हम ककरो कुछ कहै छियै तऽ हमरा की कहैत रहै पागल छा तू ई छा ऊ छा आँय, हम हर रोज अपना माय से बतियाइ छियै माय से भेंट कऽ लैत रहै छियै आँय, आ हमरा लग माय आबैत रहै कना ई बात जे ककरो कहब हाँ। तऽ हमरा कहतै कि बता भऽ गेलै तोहर दिमाग घचकि गेलो से सब कहैत रहै कोइ पतियेबे नहि कऽ लै छै। सहिए ने कहै छौ जे मरि जाइ छै से हाँ। दोबारा थोड़े आबै छै दोबारा नहि आबै छै नो। आहो दादा हाँ। जे मरि जाइ छै ओ कतऽ जाइ छै भगवान ऊपर भगवान ऊपर हाँ यानी कि हमरो माय भगवान ऊपर चलि गेलै हाँ तो ऊपरे में छौ हे बुलबा ने तऽ तू चाही में तोले दिमाग नहि है हमरा नहि दिमाग तोरा नहि छौ दिमाग हमला छै माय रोज के रोज मिलै ले आबै छै हमला छै बतियाइ छै आब जे अमल माय एतै ने हाँ। तऽ हम कहबै मायके छै माय गे दादो छै मिलली दादा तोहर बहुते याद कऽ लेत रहो की वाह रे, तोरा तऽ नहिते स्कूल के टाइम भऽ गेलौ घंटी लागि गेलौ अच्छा ठीक छै आके स्कूल जो ठीक छै टाटा दादा bye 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 मैं मैं तू मैं तू एतऽ छी देखी ना देखी ना अब हम स्कूल पढ़ै लए आबै लगलियै हँ ए एक मैं मैं तऽ नहि आबै दै छलै ओ मोटकी माय पढ़ै लए लेकिन बाबू मारलकै मोटकी मायके तऽ कहलकै की आइ छै हमर बेटा स्कूल जेतै पढ़ै लए आ देखी ने हमरा बाबू मोन कते केना हमरा पढ़ै लए भेजलकै हँ स्कूलिया ड्रेस सब कीन देलकै माय देखी ने आब तोरा नीक लागै छौ ने हम पढ़ै छियै तऽ हाँ बहुत नीक लगै छै बहुते नीक लगै छै बेटा स्कूल ड्रेस बहुते नीक एहने सब दिन के पढ़ै है सब दिन के पढ़ै है कि हाँ मैं हम पढ़ लिख के बड़का आदमी बनबे हाँ तोहर नाम लोचन करबो हम अब चल बनबे हम तो अब चल हाँ कोट पेंट पेल के चलबे ते कते नीक लगते मैं गे नहीं बहुते नीक लगते ना आब तऽ हम खूब पढ़ाइ करबै देखी ने किताब सब कीन देलकै हमरा देखै छी देखै छी देखै छी किताब सब कीन देलकै हमरा बाबू हे माय गे बाबू हमरा बहुते मानतो आ हे मत की माय हो ओ एको लत्ती नहि मानैत रहै हम मौगी हमरा मानैत रहैया कैला नहि दैत रहैया लेकिन बाबू कहलकै आइ ताली के बाद तू मालबी हमरा बेटा के तो हम मालबो तोलो से कहलकै ओकरा तू माय गे हमरा चाहते नहीं है हाल हमेशा अगे मैं गे कोनो ककरो बात कहलू तोला बारे में तऽ लोक सब हमरा कहैत रहे पागल भऽ गेलै आँय जे मरि जाइ छै ओ भगवान ऊपर चलि जाइ छै सही में गे माय हाँ बेटा आ सही लोग सब कहै छौ जे मरि जाइ छै ना से एहि दुनिया से जाकऽ भगवान पास चलि जाइ छै एहि दुनियामे ओकरा कोइ नहि देखै छै कोइ नहि ओकरासँ मिलै छै कोइ नहि बात करि पाबै छै बस ओ एक याद बनि कऽ तस्वीरमे टाँगि कऽ फोटो दीवार पर टाँगि जाइ छै और कहीं नहीं माय गे माय लेकिन तू हमला चल के नहीं ने कतो जबी नहीं ने जबी तू हमले पाछ लबी ना हाँ हम तोरे पास रहबो तोरा छोड़ के हम कतो नहीं जेबो कहलियो त कतो नहीं जेबो तोरा छोड़ के तू हम त तोहर परछाई बन कर रहबो रे बाबू हम त तोहर परछाई बन कर रहबो कखनो नहि तोरा छोड़ि कऽ जेबो कतौ नहि जेबो तोरा छोड़ि कऽ हाँ मैं तू हमर जात नहीं छोड़िया अब देखिए हम पढ़ाई कोने लगलिए जाइ छियै सवेरे अब सकाल तोहर हम सब्जी नाम लोचन करबो मैं तोहर नाम लोचन करबो केदा केदा ई चूना लाल पेड़ से कथी बतियाई है हे भगवान तू हमले छात ले या हमेशा हमले चूना लाल छात रे चूना लाल हमल मैं म्या रे तोर म्या यहाँ पर कहाँ हो तू तो प्यार से बतियाई छी हे अहाँ राजी छी अहाँ एलियै हमर माय भागि गेलै ना हाँ मैं तोर माय भाग गेलो हाँ तऽ चलि ने गेलै हमर माय हमरा जब बतियाइ छलै अहाँ टोकि देलियै हमर माय चलि गेलै चुना ला दो चल के चल के देखे कि हमर माय चलि जाइ है देखी तोहर माय जिंदा नहीं हो से तो तोरा माय के मरला तो कतेक दिन हो गेल हाँ मरल आदमी कहीं लौट के अलै हन आब नहि छै आब नहि छै अहाँ जे नहि चलि जाइ छियै तऽ दोबारा आबै छै नहि बात कर ले हमला ना। अरे हम त जिंदा छिए। या देखियो देखियो हमल में हबे आई, देखियो देखियो न बिचवा के पगला गेलियन तू। अरे देखियो ना हबे हमल, हमल में आई। हाँ? हमल में कहाँ कोई आता पर, कहाँ कोई आता पर? अमल में अते चले खला। आ नहीं देखलिए, आ नहीं देखलिए। हे बात कर ले जी। भगवान, अरे आदमी रहते अमल में तबे आता ना चले। देखबै हम, आ नहीं रहते त कथी या देखबै? देखियो देखियो हमरा देखाए देखियो। तोहर देखियो दिमाग खराब हो गेलो चुनालाल, हमर दिमाग नहीं है खराब। आले देखियो ना ना ना। कहाँ है कोई, कहाँ है कोई? अरे आ जब के दिला चल आवे चाल हमें त आए अमल में हमला त नीचे बतिए बोने को ले तो अब तोला जम बात नहीं करबो। अमल गंदी स्कूल के बाज गेले, हम जाइ छी स्कूल। हे भगवान, देखन केहन दुख दे देलहु एकरा। हाँ? एक तो बचपन में माय मरि गेलै, ऊपर से एकर बाप से बियाह कऽ के लायल है से मोटकी अपने खाए है पिए है, बच्चा के नीक से रखै है नहीं। गुस्सा में छियै की? अरे हट के रहू ना। अरे देखियो गुस्सा पीत में आबि के हम अहाँके बुरा भला कहि देलहुँ, एकर ई नहीं मतलब कि अहाँ जे से हमेशा नाराजगिए रहबै। अरे किया नहीं नाराज रहबै? आँय एली टाइम अहाँ उस सौतीन के बेटा पर प्यार लुटाबैत रहै छियै। आँय बस अहाँके ओहे सुझाइ दैया, हम कुछ नहीं। आँय केना नहीं सुझाइ दे रहल है रे? अहूँ के तऽ हम अपन पत्नी मानि रहल छी ना। आँय अहाँके कथी कोन चीज में दुख देलो, कोन चीज में बोलतो? अरे पत्नी माने से नहीं होई है। आँय पत्नी के हर चीज देवा के चाही, खाना खाए से नहीं होई है, कपड़ा पहने से नहीं होई है। आँय ओकरा और भी सुख चाही। कोन कोन सुख नहीं देली अहाँके? अरे जे चीज अहाँ कहै छी ओ चीज तऽ आनि के दैये रहल छी, लेकिन अहाँ अहूँके तऽ सोचबाक चाही ना। हमेशा हमर चुनालाल बेटा के कहैत रहै छी सौतीन के बेटा, सौतीन के बेटा, अहाँके शोभा दैये? आँय अच्छा खैर ई सब बात छोड़ू, हम अहाँ से एगो बात कहै ला चाहै छी। कहू की कहै ला चाहै छी? कहलहुँ कि ई जते जमीन जत्था छै सब हमरा नाम कऽ दिअ। हाँ। की बाजि रहल छी अहाँ, की बाजि रहल छी? ई हरगिज नहि भऽ सकैया। किए नहि भऽ सकैया? किए नहि भऽ सकैया? आँय मान के चलू आइ हमरा पास बच्चा नहीं है त अहाँ ओकरा पर प्यार लुटाबै छी, अगर कल होके हमरा धिया पुता होतै एहिके मतलब कि हमर बच्चा रोड पर अबतै? आँय ताहि दुआरे हम चाहै छी जितना भी जमीन जत्था छै हमरा नाम हो जाए के चाही, और आज जे अपन नाम हम जमीन कऽ लेबै ना तऽ कल होके हमर बाल बच्चा सुख करतै, राज भोगतै। आँय अहाँ की सोचै छियै कि उ सौतिन के बेटा पर सब लुटा दिए? ई कखुनतो नहि हम होय देबै। हाँ इहो कखन को नहीं भऽ सकैया कि हम जमीन जायदाद अहाँके नाम कऽ सकै छी, कखन को नहीं भऽ सकैया। एहि दुआरे कि अहाँके नाम केला के बाद हमर बेटा रोड पर आबि जायत, रोड पर। अच्छा तऽ अहाँके बेटा रोड पर आबे तऽ अहाँके बड़ चिंता है। आँय आ हमर बाल बच्चा दुख करते तऽ अहाँके बड़ चिकन अरे अखन अहाँके भेल नहीं ने जे बाल बच्चा बाल बच्चा पढ़ि रहल छियै, अखन तऽ चुनालाल हमर बेटा छै, हेतै तऽ उ तऽ बात के बात छै ने। चुनालाल अहाँके बेटा है? आँय अरे हम भी अहाँके पत्नी छी। पत्नी एहिके मतलब की? पत्नी छै तऽ हम कहाँ कहै छी अहाँ हमर पत्नी नहि छी रे, हम मानै छी अहाँ हमर पत्नी उ छी। सौतिन के बेटा छै, उ हमर बेटा नहीं छै। जहिया हमर संतान होतै ना हम ओकरा नाम पर हर चीज करे ला चाहै छियै। हम ई चाहै छी कि हमर बेटा कल होके दुख नहीं काटे। आँय ई सौतिन के बेटा अखन हमरा देखने चाहे तऽ कल होके उ हमरा गुदानत, कमजोर माय से बाजल मानत करू। हमरा। कम जोर से बाजल करू। अहाँ कमजोर से बाजू। की करब अहाँ, की करब? की करब? अहाँके जे दिमाग में हमेशा गलत गलत जे बुद्धि अबैया ने उ बुद्धि के ना हटा देल करू, ठीक है ना? और जे अहाँ सोच रहल छी उ कभी भी नहीं भऽ सकैया। जमीन जायदाद अहाँके नाम कऽ देबै, अरे मरितो दम तक नहीं कऽ सकै छी अहाँके जमीन जायदाद नाम। ओ तऽ ई मर्दावा के कहे के मतलब की छै कि जमीन जत्था तोरा नाम नहीं करबो? आँय सौतिन के बेटा स्कूल से अयतै तकर बाद हम एकरा पता चलाबै छै। जेना बगला के मरोड़ के मारि दै है तेना ई सौतिन के बेटा के मरोड़ के आ डाहि नहीं देलियै तऽ हमरो नाम नहीं। हाँ ई की बुझलक हा कि एकरा नाम हर चीज कऽ देबै आ हम दुख काटबै ना? हमरा जीते जिंदगी कखन तो ने सौतिन के बेटा के कुछ होई देबै। केकरा कखन तो मारबही? केकरा मारबही? केकरा मारबही? हमर बेटा के? हमर बेटा के मारबही? हमर बेटा के मारबही तो? हमर बेटा के? हमर बेटा के मारबही? 20 बेर कहै छी कि हमर बेटा से दूर रहल करे, लेकिन तोरा हमर बेटा के देखल पार नहीं लगै छौ ना। गिधा गिधा ओकर हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया। बचाओ, बचाओ हमरा, कोई है? बचाओ, ये नहीं, ये नहीं, कोई नहीं, हमरा नहीं मारू, हमरा छोड़ दो, हमरा बचा लो, हमरा बचा लो। हमरा नहीं मारू, हम अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेल। हमरा से बढ़िके कहाँ जेबै गे? हमरा से बढ़िके कहाँ जेबै? हमरा छोड़ दिया, छोड़ दिया, नहीं मारू हमरा, नहीं मारू, नहीं मारू। बचाओ, बचाओ। ई की कर रहल छी अहाँ? रुकि जाउ, छोड़ि दियौ हमर कनिया के। अहाँके कनिया? बचा लो हमरा, बचा। हँ हँ, बचा रहल छी। हमर बेटा के ऊपर जे भी आँख उठा के देखते ओकरा जिंदा नहीं हम छोड़बै। अरे यहाँ ना बदल सकै छी, लेकिन हम नहीं। हमरा मरला कुछ दिन भेल कि दोसर बियाह के कोई सौतिन के घर में लायली और चाहलिए कि ई घर के रानी बन जतै और हमर बेटा के हमेशा दुख देत हो तो हम कहियो न होई देबै, कहियो नहीं। हम एकर जान लेने बिना छोड़बै नहीं। काले, काले, जल्दी से तांत्रिक के बजा के लाओ, नहीं तो ई चुड़ैल हमरा मार दे, मार दे, मार दे। हम अखन लाबै छी। दुनिया के कोई भी तांत्रिक के तुरंत बजा ले, हमरा से एकरा कोई नहीं बचा सकै छो, कोई नहीं। नहीं, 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 हमरा मारू नहीं, मारू नहीं, मारू नहीं, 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 हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। नहीं, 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 हमरा छोड़ दिया, छोड़ दिया हमरा, नहीं लेके जाओ, नहीं लेके जाओ, नहीं, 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 हमरा माफ। हम छोड़ दियो ताकि हमर बेटा के। बोल, हमर बेटा के ऊपर आँख उठा के देखबे? नहीं। साधु माँ, साधु माँ, हमर पत्नी के बचा लियो, हमर पत्नी के बचा लियो, नहीं तो उ चुड़ैल मार देते हमरा पत्नी के। ए, कौन चुड़ैल? कौन चुड़ैल? अरे जकरा तू चुड़ैल कह रहलियन उ चुड़ैल नहीं, तोहर पहिल की पत्नी छौ, जे तोहर दोसर की पत्नी के परेशान कर रहलो हन। हमर पहिल की पत्नी? हाँ। लेकिन साधु माता, अहाँ के केना मालूम कि वो हमर पहिल की पत्नी छै? उ त तोरा देखते ही हम पता क लेलिए कि तू तू कौन मुसीबत में फसल छे, और जै मुसीबत में तू फसल छे तोरा सबके बचनाइ बहुत मुश्किल छौ, बहुत मुश्किल। माता, लेकिन हमर दोसर की पत्नी तो ओकरा कुछो नहीं बिगड़ल है, तो फिर ओकरा किया मार रहल है? कुछो नहीं बिगड़ल का? अरे एना केना कुछो नहीं बिगड़ल का? अगर कोई भी जानवर के बच्चा के ढेला मारे छै तो ओकर माय छोड़े नहीं छै, ओकरा काटि लेत है, लेकिन वो तो एक चुड़ैल के बेटा छै, चुड़ैल के। आ की भेल कनिया, की भेल बाजू ने? नहीं जीवे, नहीं जीवे, सबटा खून पी ले जा रहल है। ई की बाजै छै नहीं जीवे? हे भगवान, की भऽ गेलै से नहीं गए, सब ठीक खून पी ले जाइ छै। छोड़ दिया, छोड़ दिया हमरा। आओ साधु माँ, आओ देखियो, देखियो हमरा कनिया के की भऽ गेलै। आओ साधु माँ, देखियो, देखियो हमरा साधु बाबू बजबो नहीं करे है ना। एक मिनट रुक, तू सब छोड़ दी एकरा, अहिना छोड़ दी। जय माँ काली, जय माँ। देख के छे और एकरा देह में जे समायल छे उ एकरा परेशान करे छी, परेशान क के तोरा किछ नहीं मिलतो। ताहि दुआरे जे भी कोई छे बाहर निकल, और जे भी समस्या के समाधान छे उ सबटा हेतै तोहर, प्रकट हो, निकल बाहर। बौआ बलुकी कनिया छै। हाँ बाबू, ई तो हमर पहुलकी कनिया जे 10 साल पहले मर गेल छले। ए मृत आत्मा, तू किया एकरा तकलीफ दऽ रहली हन? की बिगाड़लो को तोरा? हमरा बेटा के जे भी सतेतै हम ओकरा नहीं छोड़बै, ओकरा नहीं छोड़बै हम। ओहिना ओकरा परेशान करबै ओहिना। देखलही, तोरा सबके कहने रहियौ ना कि किछु न किछु तू सब बिगाड़ने हबी ओकर, तें दुआरे तोरा सबके परेशान कर रहलो हँ। हाँ, ई मौगी भाई के चुना लाल के हरदम मारैत रहै छलै, ते अपने भाई के अथी भऽ गेलै हन। देखी, जे गलती भेलै से भेलै, लेकिन आब दोबारा एहन गलती नहीं होतै। तू एकरा छोड़ि दही। नहीं, हम एकरा जिंदा नहीं छोड़बो, एकरा हम मार के ला जेबो, मार के। दुनिया के कोई ताकत एकरा हमरा से नहीं बचा सके हो, कोई ताकत नहीं। साधु माँ, कन्हैतो के अगरा बहन के ला जाओ, कन्हैतो के बहन के ला जाओ, नहीं तो ई रहते तो सबके सतेते माँ, सबके सतेते। देखू, अखन एकरा कोई भी ताकत बांध नहीं सके छै, कियाकि एक ताकतवर आत्मा छै जे अपन बच्चा के मोह माया में पागल भ चुकल छै। तो साधु माँ, केना हेतै, केना हमर पत्नी उठते? कुछ तो उपाय करू, कुछ तो उपाय लगाओ माँ। एकरा अहाँ के बच्चा प्रति मोह माया छै, और एक बेरी ओकरा देख लेते तो वो बच्चा जे कहते ई सेहा करते। कहाँ गेल अहाँ के बच्चा, कहाँ गेल? हमर और बेटा, बचाओ ओकरा। हमर बेटा चुनालाल बाबू, चुनालाल कतऽ गेलै? स्कूल गेल छौ बौआ। मैं स्कूल से जाता हूँ, गल पर लवली पेला खाऊंगा। बेटा चुनालाल, अब तक की भऽ रहल छै? तू सब की कहले हल कतऽ जा एकला की भऽ गेलै? कपाल छै खून तून बहै हे बाबू। के हाँ बेटा। की भेलै? तू जब बाजै किया नहि छ? की भेलै? मम्मी, मैं मम्मी मम्मी मम्मी, तू अतः छी? देखी देखी, तू अतः छी त्या तऽ हम कहलियै स्कूल से छुट्टी भेलै तू कहाँ चली? देखबो नहि केलियै। हम बेटा, हम छी, हम तोरे तोरे सब मिलाए चलिए। हमरा जब मिले ला आयल चलिए, तू तो देखबे कलिए हम स्कूल गेल चलिए। हाँ, तू स्कूल किया नहीं एले हमरा से मिले ला? जे तो आबि गेला। हाँ, हाँ आइतिए, हाँ आइतिए स्कूल आइतिए। हाँ मैं बलिया केला तू चल एला, बलिया केला। हाँ, बेटा। हाँ। बेटा, जे तोरा साथ में चलो ना, हाँ। तकरा देखी ना हम की हाल कऽ देलिए। की हम केलिए? तोरा कहियो नहीं सत्य तो की केली? देखी ना। देखिए देखिए, अरे चली में एकला तो पूरा कपाल में खून है कर निकले, ए कपाल फोल देलके। चुनालाल, की तो अपना मम्मी के कही जेकरा ठीक कर देते। ठीक कर देते? हाँ। छे किया बढ़िया कल गया कपाल फोल देलके। बेटा, ई तोरा आब कहियो ने सते तू, हम तोहर पप्पा छियो ना, हम जे कहै छियो से कर। जो तू अपना मम्मी के कही एकरा ठीक कर देते। ठीक जो छै। बेटा। ठीक छै, हम कहै छियै। जो। मम्मी मम्मी, एकला ठीक कऽ दी ना, कऽ दी ठीक। ई आब हमरा कहियो नहि छतेतै, कहै है बाबू। नहीं। हाँ। नहीं, एकरा ठीक करबे फिर तोरा सतेतो, मारतो, कहे ला नहीं देतो एकरा हम नहीं देख पकड़बै। मम्मी हे, अगर हमर बात मानै छा तऽ हम तोरा गोल लागै छियौ। एक बेर ठीक कऽ दी, एहिके बाद जे मारतै ना हमरा तऽ फेर तोरा कहबो तऽ अगला मारि दिया। हँ, फेर अगला खून बहा दिया। ताहि दुआरे मम्मी ठीक कऽ दे, कऽ दी ना, एक बेर मौका दी ने एकलो। ठीक छै बेटा, तऽ अगर तू कहै छै तऽ हम एकरा ठीक कऽ दै छी, माफ करै छियै, लेकिन दोबारा जे एहन गलती करतै तऽ नहि हम छोड़बै। हमर बेटाके आँखि तरफ आँखि उठा कऽ देखतै तऽ ओकरा छोड़बै नहि, हम छोड़बै नहि। ठीक आब कऽ दी। किछो नहि करतै कनिया, कते ठीक कऽ दियौ। आब किछु नहि, मैं मानते मान धान करते बौआ कहि देब। हँ दादा, हम कहै छी। हम तो चल हाथ गेलियै जोड़ै दुनिया छी। से, कम से कम ये सब तो हमर बेटा के ख्याल रखते। हम तऽ राखै छलियै, नहि राखै छलियै से नहि। हमरा दादा बड माने, पप्पो माने। एके गो ई नहि मानै छलै। आब अकलो तू सबक सिखाइए देली, आब आइ ताली के बाद एहन नहि करतै। ठीक कऽ दी ने मम्मी, ठीक कऽ दी ने। ठीक छै, अगर तू कहै छै तऽ हम ठीक कऽ दै छियै, ठीक कऽ दै छियै। ठीक कऽ दी, ठीक कऽ दी। दादा, दादा उठि गेलै, उठि गेलै। ठीक भऽ गेलियै अहाँ? ठीक भऽ गेलियै? ओ चुड़ैल, चुड़ैल। अरे आब कतौ नहि छै चुड़ैल, ओकरा जतऽ जायके छलै ओ चलि गेलै। लेकिन अहूँके कहै छी कि अरे अहूँके, अहूँ तऽ एक माय छियै, हाँ? अहाँके माय ममता, ममता नहि जागैए है? अरे अति छोट बच्चाके अहाँ अते अत्याचार करबै तऽ की ओ अहाँके छोड़ि देत? हाँ? अरे भले अहाँ पैदा नहि केलियै, कहै छै जलमायल बेटा कोइ कोइ पाबै छै, आ तेकरा ऊपर अहाँ अते अत्याचार केलियै, ताहि दुआरे ओ अपन बदला लै लए अहाँके एहन दशा केलक। और आइ अहाँ ठीक भेलियै तऽ इएह चुना लाल बेटा के कारण ठीक भेलियै। बेटा, हम तोरा कते दुख देलियौ, कते तोरा पर अत्याचार केलियौ, लेकिन अब तोरा पर अत्याचार नहीं करबो। अब तोरा अपना बेटा नहीं तो मानबो। हाँ, हमर तू बेटा छे। अब ने ने मालवी हमरा। नहीं, नहीं। अब पढ़ै ला जाय देबी ने हमरा? पढ़ै ला जाय देबो। अब हमरा कोनो काम नहीं ने करेबी? नहीं, घर के सबटा काम हम करबो। खाय ला देबी ना? हाँ, खाना देबो। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहि तरह के अपना समाज में घटना होइ छै। जी हाँ, अहाँ सब कहबै कि एहि तरह के वीडियो देखा के भ्रम फैलाबै छै। भ्रम के हमर कोनो उद्देश्य नहीं है, बस इंटरटेनमेंट के लेल बनेलहुँ हन कि धिया पुता के अहाँ सब कखनो मारियो पीटियो नहि। ओनाहितो भी धिया पुता भगवान के रूप होइ छै। कोनो भी धिया पुता के माय बाप मरल छै और ओकरा अहाँ मारै पीटै छियै तऽ ओकरो माय बाप के कते दुखी होइत हेतै, ऊपर आत्मा कतेक ओकरा दिल पर ठेस पहुँचैत हेतै। ओहो कनैत रहै छै कि हमरा बच्चाके कोइ देखा दुख तकलीफ पहुँचाबैए, और वएह आत्मा काल्हि जाकऽ अहाँके क्षति पहुँचायत और फेर अहाँ बाबा जोगी ऋषिके शरणमे जायब, जंतर मंतरके शरणमे जायब। तऽ ताहि दुआरे हम तऽ इएह कहब कि कखनो भी बच्चासँ प्रेम स्नेह करू, ओकरा मारू पीटू नहि, हृदयसँ लगा लिअ। इएहके साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।